हँ, नमस्कार श्रोता बन्धु। अहाँ सबके बीच हम उपस्थित भेलहुँ हन ढोरबा जी, चूनालाल जी। अपने सबके हाथ जोड़ि कऽ प्रणाम कऽ रहल छी। नीक नीक वीडियो अहाँके बीच हम पेश कऽ रहल छी। A M film production, Maithili drama company, Dhorba blogging, Dhorba express, ई सब चैनलके माध्यमसँ अहाँ सब देख रहल छी आओर प्यार दुलार आशीर्वाद सेहो अपने सब दऽ रहल छी। ओहिके चलते ई जे कार्यक्रम देख रहल छी, ई हमर निजी चैनल छै, पर्सनली चैनल छै, गुज्जर रंगीला मैथिली धमाल कऽ कऽ। इहो चैनलके अपने सब सब्सक्राइब करू, शेयर करू आओर हमर चैनलके वीडियो देखल करू। तऽ अखन हमसब उपस्थित छी, चूनालाल जी आओर हम। कुछ कुछ गप सरक्का हेतै, ओहिके बाद किछु गीत नाद सेहो हैत, अहाँ सबके सुनायब। चूनालाल जी। जी। दर्शक बंधु के की कहऽ ला चाहै छी? नमस्कार दर्शक बंधु। पहिले तऽ देखियौ, हमर सबके तऽ वीडियो देखतिये हेबै अहाँ सब की यौ? देखते हेबै। ए एम फिल्म प्रोडक्शन के अलावा अन्य चैनल और है कन, आ तकर बाद ई नव चैनल है कन गुज्जर रंगीला मैथिली धमाल। ई चैनल के अपने सब देखल करू और जे चैनल पर हम सब रहै छी ओहो चैनल के देखल करू। जेनाहिते हमरा सबके कोइ अन्य चैनल पर अहाँ सब देखै छी, तेनाहिते इहो पर अहाँ सब देखू और आशीर्वाद दियौ। आशीर्वाद दियौ। अखन सावन से आबऽ वाला छै। अगिला सोम जे आ रहल छै ओ सावन के पहिल सोम हैत। अपने सब भोला बाबा के तन मन धन सँ और भक्ति से हुनकर पूजा करू। सावन महीना के समय बहुत अनमोल समय होइ छै, जाहिमे साक्षात भोले बाबा के कृपा रहै छथुन और अपने सब हुनका श्रद्धा से भक्ति करबनि तऽ अपने सबके मोनक बात जरूर पूरा करतनि। चुआलाल जी। जी। भोला बाबा पर एकटा कनि गीत सुन्दर सन जे छै लोकगीत, जे गाँव घरमे लोक कीर्तन भजनमे गबै छथुन, से गीत कनि पेश कऽ दियौ अपने। अपने के साथ हम सेहो दऽ देब। अच्छा। हे रुगना हमर भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, कतेक तोरा खोजियौ रू एहि वनमे, एहि वनमे, हे रौ उगना। कतऽ रे गेला सुगना हमर उगना, कतऽ गेला रुसना, हमर भांग पिसना, कतेक तोरा तकियौ रो एहि वनमे, एहि वनमे। इएह सब गीत सब कीर्तन भजन हम में चलै छै। प्यासल छी, प्यास बुझा दे, अपन जटा सँ गंगा बहा दे। हम प्यासल सी, प्यास बुझा दे रे, अपन गंगा से जटा से गंगा बहा दे। हे रे उगना हमर भंग पिसना, कतेक गेला रुसना, रुसना, कतेक दिन तोरा खोजबो खोजियौ रे एहि वन वनमे, में, एहि वनमे। बड़ा सुन्दर लगैया सावन के गीत सुनि कऽ। अपने सब अहिना भक्तिसँ भोला बाबा के गीत के गावल करू, हुनकर मंदिर में जाकर जल चढ़ावल करू और नीक नीक जे है गीत के सुनल करू। हम अहाँ सबके बीच में एलहुँ हँ। कनि एकटा चहटगर गीत अपने सेहो अपना मुख बिन्दु से पेश कऽ दियौ श्रोता बंधु के। दियौ दियौ। साली एकटा जीजाजी साली के एतऽ जाइ छथुन ससुरारि, आ छोटकी साली जकर नाम रहै छै सुटिया। सुटिया। तऽ जीजाजी कहै छथुन प्यार से सुटिया साली के, हये साली सुटिया, आहा, आये तरु माछक कुटिया, हे साली सुटिया, ये तरु माछक कुटिया, हे साली सुटिया, अपना मिथिलांचल में जखने कोनो जीजा मेहमान ससुरारि पहुँचै छथुन तऽ वहाँ पर माछ रे, मछली रे, मुर्गा रे, तरुआ बघरुआ, दालि भात, तिलौरी, पापड़, दही, अचार सबटा चीजके व्यवस्था रहै छै। तऽ तखने जीजाजी जे पहुँचलखुन तऽ सुटिया सालीके कहै छथि कि हे ये साली सुटिया बनबू तारू माछक कुटिया, हे ये साली सुटिया, ये तारू माछक कुटिया, हे ये साली सुटिया। ओहिके बाद की कहै छथुन कि दालि करू भात करू, करू आलू चोखा, दालि करू भात करू, करू आलू चोखा, आ नीक जँ नहि बनेबै तऽ तोड़ि देबै कल्ला, हे ये साली सुटिया, ये तारू माछक कुटिया, हे ये साली सुटिया। बुझलियै? तब जाकऽ जे है सुटिया साली बेचारी नीक जकाँ मछलीके तरै है आ तरि बघारि कऽ ओकरा जे है मसाला भूजि कऽ झोरियबैया आ झोरिया कऽ तकर बाद जे छै अच्छा की करै पाहुन के खाय लए दै छथुन आ तब जाकऽ पाहुन जे कि दे खा पी कऽ सबसे भेंट मुलाकात कऽ कऽ आ अपन ससुरारिसँ पुनः अपना घर चलि जाइ छथुन। बुझलियै? किया तऽ आगत भागत भऽ जाइ ने। लाल जी जी, अपन मिथिला के जे सुगंध छै, सही बात, जे अपना मिथिला के विधि विधान छै, ओ हर जगह जे है नहि पायल जाइए। सही। अपन मिथिला के धरती ततेक महान छै जे धरती पर साक्षात भगवान जी जन्म लेने छथुन। भगवान जेना भगवान रामचंद्र जी, मैया सीता के सही। ताहि दुआरे एगो राम हमरा सबके धरती अतेक महान यऽ। साक्षात जे भोला बाबा सेहो प्रकट भेलखुन, उगना बनि कऽ एलखुन हेँ, विद्यापति के साथ रहलखुन हेँ, तऽ ओ धरती केना नहि रहतै महान, अपने सब कहियौ। ताहि दुआरे हमसब हमेशा मिथिलाके गुणगान करै छी, मिथिला भाषाके आगाँ बढ़ाबै छी। आगाँ बढ़ाबैमे हमरा चुनालाल जी के काफी योगदान रहैया। हमर जोड़ीके अपने सब देखते रहै छी। साथ साथ में अहूँ सबके रहैया पूरा। जी जी जी। अरे अहाँ सबके सपोर्ट नहि रहतै तऽ हमसब आगाँ केना बढ़बै? आँय, तऽ दुनू आदमीके जोड़ी बहुत ही फेवरेट जोड़ी रहै छै। जे वीडियोमे अपने सब हमरा सबके जोड़ीके नहि देखब ओ वीडियो नीक नहि रहैया, सुन्दर नहि रहैया। हमरा सबके क्वालिटीए कोन अलग तरीकाके छै कि लोक देखे के जे है मुस्कान भरै छथुन आ आनंद से देखै छथुन। आ धिये पुता नहि, धिया पुता, कनिया मनिया, बड़ बुजुर्ग, गाँवके ततेक लोक सब रहै छै कि हमरा सबके वीडियो बहुत रुचि से देखै छथुन। कोनो कोनो वीडियो तऽ एहन होइ छै कि लोक शर्म से देख नहि पबै छै, लेकिन हमसब तेहन तरीका से बनबै छै कि लोकके दिक्कत नहि होइ, देखेवलाके कोनो प्रॉब्लम नहि होइ, और कहानी के साथ साथ इंटरटेनमेंट, हंसी मजाक के साथ साथ एकटा लास्ट में हमसब मैसेजो पेश करै छी ताकि अपने सबके ई कहानी देख कऽ कोनो कोनो गलत शिक्षा भेटै। बहुत सारा मैटर पर लऽ कऽ हमसब जे कार्यक्रम के पेश करै छी अहाँ सबके बीच। तऽ अहिनासँ अपने सब जे है देखल करू और हमर चैनल के सब्सक्राइब, शेयर और लाइक करल करब, लाइक करल करब और कमेंट में कोनो टूटी फूटी हेतै तऽ अहाँ सब कमेंट में जरूर लिखब, अपने सब बात सेहो लिखब। जे हमरा सबसे टूटी भेल होतै ओकरा अपने क्षमा कऽ देबै तऽ ढोरबा जी, ताकि हम सब जे आगा से सुधारे से कोशिश करबै। ढोरबा जी जी कहिए। जाय जात में एक बेर और दियो एगो रुचि। गे बहिना कोना के परछब गौरी बुढ़वा बर गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना कोना के परछब गौरी बुढ़वा बर गे, होइए हमरा डर गे बहिना, बर के चादरो न धोती, डार में लेपटल छै लंगोटी। बर के चादरो न धोती, डार में लटकल छै लंगोटी गे बहिना। लपटल छै लंगोटी गे बहिना, जटा से गिरे गंगा जी के धार गे, होइए हमरा डर गे ना। गे बहिना, जटा से गिरे गंगा जी के धार गे, होइए हमरा डर गे ना। इएह के साथ हम अगला वीडियो लऽ कऽ फेरसँ पेश आयब अहाँके बीच। तब तक के लिए हमसब चलै छी। जय मिथिला, जय मैथिली।